अरे सासुर के छै गैया हमर नहिरा के जनेर। अरे सासुर के छै गैया हमर आ नहिरा के जनेर। दूध बेचैला कखनी जेबै, दूध बेचैला कखनी जेबै, भ गेलै अबेर कखनी जेबै गे। मोगिया गाड़ी पड़तै फेर कखनी जेबै गे, मोगिया गाड़ी पड़तै फेर कखनी जेबै गे। धोछिया के जब तक हरियरी नहीं दै छियै तब तक जैसानी पानी खेबे नहीं करै है का। आय अरे एगो गाय होय है कि आन धतुर सब जे भकोसा मार के खा जाइ है। अरे अरे भले बेचारी हरियरी खाई है लेकिन दूध फूल त दै है। आय अब ये क्या गो ये है हमर सहारा जे है सासुर के गाय है का। आय बेचारी हमर घर वाली रहै छलै त दुनू टाइम दूध खाइ छल, लेकिन सबेर सकाल जे दैबा डांग मारलकै आ धोचिया के उठा के लऽ गेलै दुनिया से। आ तैया से हम जे बेठुल्ला नहीं बौआ रहली हन, छिछिया रहली हन। आय केकर मुँह तकबै जे हमर बहु बनतै। दूध कखनी दुहि कऽ रखलियै बाल्टी में, गाड़ी साइकिल पर लोड केने छियै आ नहीं जेबै सबेरे तऽ दूधो फटि जेतै। आय एगो काम रहै तब ने, परेशान परेशान हम भऽ जाइ छी, परेशान परेशान। मौगी सब से गाड़ी पढ़े लगतै अबेर भऽ जेतै तऽ। दूध के उठाना वाली के सबेर सकाल पहुँचे के चाही, चाय है बौआ के दूध पीबे पड़ै छै तऽ ओहिमे जे है अथी लगै है नहि, ताहि दुआरे हमरा अबेर भऽ जाइ माल जाल के खियाबैत पियाबैत मे। अरे माटी के शरीरिया हो रमा माटी में मिल जाई, केहू कुछ लेके नहीं जाई। हो रमा हो केहू कुछ लेके नहीं जाई। माटी के शरीरिया रामा माटी में मिल जाई, केहू कुछ लेके नहीं जाई। हो रामा हो केहू कुछ लेके नहीं जाई। बहुत देर भ गेलै। आइ मौगी से हमरा बातो कहत जे दूध वाला कते लेट के एलै। पहिले इएह घर में दऽ दै छी। दूध वाला आबि गेलौ हन। बाप रे बाप, आइये आइ तऽ पूरा सज धज के पूरा तैयार भेल छी। अच्छा की बात है? आइ ए राजा जी आबे में ते देर किया कर देलियै अहाँ? की कहै छी, अरे अकेले छी सब काम काज करऽ पड़ै है बुझलियै। अच्छा तऽ कनी थोड़ेक लेट भऽ जाइ है। तऽ हमरे ला देर से अयबै? अरे लेट कहाँ भेलै हन? आइ हम कतनो लेट के अबै छी तऽ बुझाइ है कि अहाँ लग सबेरे है। अच्छा हाँ, लेकिन हम अहाँ के रास्ता देखैत रहै छी कि कखनी एबै कखनी एबै। केना नहि हमर रास्ता देखबै? आइ अरे यही तऽ छी एकटा हमर दुख दर्द के समझे वाली, लेकिन गांव घर के सब जे अनरा बनरा सब जे छै हाँ। हमर तकलीफ बुझबे नहि करै है। अच्छा लेकिन हमर सब बात पर अहाँ ध्यान राखै छी, कखनी एलखुन कखनी गेलखुन। आइ राजा जी के ध्यान हम नहीं रखबै तऽ के रखतै? अहिना हेबाक चाही रे। अहाँ अपना हम हमरा समझबै तऽ हम अहाँके अपन नहीं समझब। आइ कहलियै की कहू ना, आइ कनी हमरा बेसी के दूध दिएला पड़त। आइये हाँ। आइ कोन बात है जे एतेक दूध अहाँ डिमांड कर रहलियै हन? अच्छा आइ हमरा घर में भुइया बाबा के पूजा है। ओ हाँ। भुइया बाबा के गोर लगै छै हुनका भुइया बाबा। हाँ आ त्या दुआरे हमरा घर में बहुत मोर मेहमान आयल है। जीजा सब हमर आयल है, बड़का जीजा, मझला जीजा, छोटका जीजा, मोटका जीजा, पतरका जीजा, लम्हरका जीजा सब आयल है। बाप रे बाप, आइये हाँ। रे यहाँ क्या बहिन छियै जे एतेक जीजा यहाँ के जे गिनती गिना रहलियै हन? हाँ हमर 7 गो दीदी है ओकर, हाँ और ओकर एगो दुलारी छोटकी बहन हम छियै। बाप रे, त सतमा में हमरे नंबर लगा दियौ ना। अच्छा। हम अहाँ के सत खेलरा दुल्हा भऽ जायब। हाँ तोरा झुमका पर लिख देबौ नाम। अच्छा ई बलमा बिहार वाला, ये तोहरा नथिया पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला, ये तोहरा झुमका पर लिख देबौ नाम। ई बलमा बिहार वाला, ये कहमे त चोली अल्लाह ना सियाई देबौ, आ कहबे त दरभंगा तोरा घुमाई देबौ, कहबे त दरभंगा तोरा घुमाई देबौ। अच्छा। गे तोरा झुमका पर लिख देबौ नाम। अच्छा। गे तोरा झुमका पर लिख देबौ नाम, ई बलमा बिहार वाला। कि तोरा नथिया पर लिख देबौ नाम, ई बलमा बिहार वाला। हमहूँ तऽ कहिया से चाहै छी कि हमरो कोई एहने बालमा मिलो जे पूरा दरभंगा हमरा घुमा दो। हाँ, जे कहना तऽ सिग्नेचर अखने कऽ दै छियौ। जब तोहर मर्जी हो तऽ कर ने दही। गे तोरा दिलबा पर लिख देबौ नाम। अच्छा। गे तोरा दिलबा पर लिख देबौ नाम, ई बलमा बिहार वाला। गे तोरा नथिया पर लिख देबौ नाम, ई बलमा बिहार वाला। हमहूँ तऽ कहिया से ई अहाँ चाहै छी कि तू अपन नाम कहिया लिख दे हमरा दिल पे, लेकिन तू बुझबे नहीं करै छी हमर बात। गे अखन तुम सबर कर गे, सबर कर। ई सब छोड़, आ कहलियो कि सब दूध दने दे हमरा। गे यार उठाने वाली के दूध देबै ये। अच्छा। हाँ। यानी कि हमरा से बढ़ के उ सब है? से तऽ नहीं है यहाँ से बढ़ के। नहीं है ना? हाँ। अरे यहाँ छी सुनर कि हम छी सुनर, और सब बनरा बनरी गांव घर के लोग सब। हाँ, तो जल्दी से सबटा दूध उतार के हमरा दऽ दू घर में। आ ठीक है, ठीक है। अरे हुनका सबके काल्हो दऽ देबै, लेकिन अहाँ के आई भुइया बाबा के पूजा है तो ओहिमे अधिक दूध के और जरूरी। अते मोर मेहमान आयल है, जीजा सब दीदी सब सबके खीर बना के खिबऽ पड़तै। सही बात कहै छी। ये यहाँ कहबै तऽ दूध के फैक्ट्री खोलि देबै अपना जमीन पर, बुझलहुँ की नहीं? अच्छा। आ वहाँ पर जाके यहाँ जे बाल्टी लऽ कऽ भिरा देबै, आ हम नपना लऽ कऽ ढारि देबै। जल्दी से फिलहाल ये दूध दिया हमरा पूरा। पकड़ू बाटी। हाँ। भारी है, पकड़ू ना, कनी भीतर कर नहीं दिया। अरे बाप रे बाप। लियो। अब चल जेबै तऽ? की करबै तऽ भैंसी डिरियाइत होतै ना। अच्छा। आ गैसे भोकरैत होतै। तऽ जेबै तऽ ओकरा फेर सानी पानी लगबे पड़ै है। कहलियै की संझिया के जरूर हम आयब। हाँ, तो हमहूँ कहै छलियै, हमर दिल के बात अहाँ बुझि गेलियै। जल्दी आयब साँझ में। ठीक है, हमरो ला खीर आ पूरी राखब। ठीक छै, love you. Love you. Love you. I love you. Two two. Two two. बाप रे, बुझाइए छौरी हमरा पटि गेल। फेर से हमर जिंदगी जे फेर से हरा भरा भऽ जेतै। घटिया मौगी सबेरे हमर मरि गेल, आ शौखो सोहन तऽ हमरा पूरा नहीं भेल रहा, लेकिन ई बेचारी पूरा कऽ देतै। जय हो बजरंग बली, जय हो ब्रह्म बाबा, हमरा पर तू सहाय रहिहा, रहिहा हमरा पर सहाय।